मित्र सब, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ हम जे छै से आइ अहाँ सभक बीच BPSC टायर 4 परीक्षाक तहत प्रैक्टिस सेट लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ। तऽ अहाँ सबके नीक लागत तऽ एकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। सब्सक्राइब जरूर कऽ दियौ, कियाकि हम जे वीडियो दै छियै तकर नोटिफिकेशन अहाँ तक तुरन्त पहुँच जायत। आ शेयर सेहो कऽ देबै, जे बच्चा तक नहि जाइ छनि हुनको तक पहुँच जेतनि, हुनको एहिसँ फायदा भेटतनि। ठीक छै, अहाँ सब जे छै से सीताराम झाक जन्म भेलनि तऽ ई भेल छनि 1856 ईस्वी। प्रभास कुमार चौधरीक जन्म भेल छनि 1941 ईस्वी। राग तरंगिणीमे विद्यापतिक कतेक गीत संग्रहित? तऽ ई जे छै से 53 टा छियनि। गोविन्द दास भस्नावलीमे गोविन्द दासक गीत कतेक संग्रहित अछि? तऽ ई 120 टा गीत हुनकर जे छनि से संग्रहित छनि। परिणय महाकाव्य कतेक सर्गमे विभाजित अछि? तऽ ई जे छै से 13 सर्गमे विभाजित। मधुपजीक रचना छनि तऽ ई ऑप्शनके मुताबिक भऽ जायत। हुनका तऽ बहुते हुनकर रचना छनि, मुदा एहि ऑप्शनके मुताबिक भऽ जायत कोजगराक मखान। गोविन्द दास पोथीक रचनाकार छथि तऽ ओ जे छथिन से अमरनाथ झा छथिन। मैथिली प्राचीन गीतावलीमे कतेक गीत संग्रहित अछि? तऽ ई जे छै से 231 टा गीत संग्रहित छै। राग तरंगिणीक कतेक संस्करण प्रकाशित भेल छै? तऽ ई जे छै से 5 संस्करण जे छै से ओ प्रकाशित भेल छै। अहाँ सबके बुझल हैत, राग तरंगिणी जे छै से लोचनके लिखल छनि आओर ई जे छै से मैथिली साहित्यमे ई बेस ख्यात प्राप्त भेलै ई पोथीके। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से एतेके प्रैक्टिस करू। हम पुनः काल्हि अहाँ सभक बीच इएह प्रैक्टिस सेट लऽ कऽ उपस्थित हैब, कियाकि हम अहाँ सबके कने कमे कमे दै छी, कियाकि ओ स्मरण राखऽमे कनि ठीक रहतै। तऽ ठीक छै, अहाँ सब अपन प्रैक्टिस करू आओर हमर चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ देबै। ठीक छै, एकरा लाइको कऽ देबै। हमरा ओहिसँ फायदा नहि छै, लेकिन फायदा अहीं सबके छै। लेकिन बात ई छै कि हमर ओहिसँ उत्साह बढ़ि जाइ छै हमरा वीडियो बनबऽमे, ओहिसँ बेसी जे छै से भऽ कऽ हम वीडियो बनबै छियै। ठीक छै।